मिथिला जय मैथिली सभगोटाके प्रणाम करै छी तऽ चलू आइ होटल ढाबा रेस्टोरेन्ट जकाँ घरमे मञ्चूरी चाइनीज सब्जी बनबै छी अथी मञ्चूरियन भेज मञ्चूरियन तऽ एखुनका बच्चासभके तऽ इएह बहुत पसन्द पड़ै छै ने चाइनीज सब्जी चाइनीज खाना तऽ ईसब चीज सब प्याज पत्तागोभी गाजर हरा प्याजके सबके काटिकऽ बढ़िआँसँ अहाँ चॉपरोमे घसि सकै छी ओकरा मिलाकऽ पानि अथी नमक डालिकऽ 10 मिनट झाँपिकऽ छोड़ि देने छलिए देखिऔ सबटा पानि छोड़ि दै छै कारण हरा सब्जीमे तऽ बहुत पानि होइ छै ने तऽ सबटा पानि हम हाथसँ दबा दबाकऽ निचोड़ि लै छी निचोड़िकऽ अहाँ चाही तऽ ई पानि जे निकलै छै सब्जीमे सँ ताहि लऽ कऽ आँटो सानि सकै छी या कोनो गाछके जड़िमे दऽ देबै जे इच्छा हुअए कोनो सब्जिओ बनेबै तैओमे डालि सकै छिए तऽ जे अहाँके इच्छा हुअए से फेकैके जरूरत नहि पड़ै छै तऽ आब ई सबटा सब्जी निचोड़लाहामे कनि मेहीँ मेहीँ कटलाहा हरा मिर्ची आओर अदरक लहसुनके पेस्ट आओर कॉर्न स्टार्च डालि देलिए आओर 3-4 चम्मच खाइवला चम्मचसँ 3-4 चम्मच मैदा डालि देलिए आओर अथी मरीचके दरदरा अथी पीसल से स्वादके हिसाबसँ नमक कनिके हल्दी डालि देलिए कलरलए आओर एकटा बड़ा आलू छलै तकरा उबलल आलू तकरा घसिकऽ डालि देलिए जे एकटा आलू देलासँ ने स्वाद कइ गुना ज्यादा बढ़ि जाइ छै ताहि दुआरे कनि हम शेजवान सॉस छलैए तऽ दऽ देलिए जे एहिमे पकौड़ामे देलासँ ने की होइ छै स्वाद बढ़ि जाइ छै। अहाँ यदि चाही स्किपो कऽ सकै छी, लेकिन स्वाद बढ़ि जाइ छै तेँ हम डाललिए। आर अथी लाल मिर्च पाउडर डालि देलिए कलर लए। अथी अहाँ चाही तऽ यदि बेसी तीखा पसन्द अइ तऽ अथी तीखा मतलब करूवला अथी डालि सकै छी, मिरचाइ पाउडर। आब देखियौ, हम गोल गोल कऽ कऽ पकौड़ा बना लै छी। आर इम्हर तेल बैसा देने छियै गैसपर लोहियामे। आब तेल गरम भऽ गेल तऽ एकटाके पकौड़ा डालि दै छियै आर मध्यम आँचपर एकरा सेक लै छी। बेसी तेजपर की भऽ जाइ छै ने, अन्दरसँ जलि अथी ऊपरसँ जलि जाइ छै आओर अन्दरसँ कच्चा रहि जाइ छै। ताहि दुआरे मध्यम आँचपर पकेलासँ की होइ छै जे अहाँके पकौड़ा अन्दर तक पकत आर कुरकुरा बनिकऽ तैयार हैत आर खाइओमे बढ़िआँ लगतै। रोटी पराठा, खास कऽ कऽ मञ्चूरियन नीक लगै छै रोटी सङ्गे। तऽ आब एक चम्मच तेल हमरा बचि गेल छलै लोहियामे, ताहिमे मेहीँ मेहीँ कऽ कऽ जे अदरक लहसुन काटिकऽ रखने छलहुँ हेँ से डालि देलिए। एकरा एक सेकेण्ड भुजि लेलहुँ हेँ। आब ओहिमे अथी शिमला मिर्च, प्याज, टमाटर काटिकऽ रखने छलहुँ हेँ, से टमाटरके अथी दाना जे होइ छै से निकालि देने छलिए अन्दरके आर उपरका डालि देने छलिए। अहाँ चाही तऽ स्किपो कऽ सकै छिए, नहि दिऔ। एकरा तेज आँचपर भुजि लै छिए, कारण बेसी भुजैके जरूरत नहि छै एकर सब्जीके। आर 2 चम्मच मैदा दऽ कऽ ओकर घोल बना लेलहुँ हेँ बाटीमे। आ ओहिमे कनि इम्हर भुजा गेल सब्जी सब तऽ सब सॉस, अथी टमाटर sauce, soya sauce, schezwan sauce, chilli sauce, सब जे अहाँ लग जे सॉस हुए, जे इच्छा करए डालैके। सबसँ जरूरी रहै छै टमाटर सॉस, सोया सॉस, ठीक छै? आर सब सॉस डालिकऽ कनि काली मिर्च डालि देलिए आओर ऊपरसँ अथी लाल मिर्चके पाउडर डालि देलिए कलर लए। आओर 3-4 टा हरा मिर्चीके काटिकऽ सेहो डालि देलिए चीरिकऽ। यदि जिनका तीखा पसन्द रहै छनि, बेसी अथी करू, तऽ से अपन मिर्ची निकालिकऽ खेतथि। आओर ओ घोल जे बनेने छलहुँ हेँ 2 चम्मच मैदाके, से डालि देलिए जे गाढ़ा भऽ जाइ छै। ओ घोल देनाइ जरूरी रहै छै। अहाँ चाही तऽ कॉर्न स्टार्च सेहो अथी कऽ कऽ डालि घोलिकऽ डालि सकै छिए। तऽ अपना हिसाबसँ पानि डालब सब्जीमे, जेहन गाढ़ा लटपटाएल अहाँके जेहन बनेबाक हुए। आब मञ्चूरियन बनिकऽ तैयार अछि। ऊपरसँ ओ हरा प्याज जे होइ छै से डालि देलिए। आब देखिऔ, बनिकऽ तैयार अछि। अहूँसब जरूर बनाउ। वीडियो अच्छा लागै तऽ लाइक, सब्सक्राइब जरूर।